देखियो हमर बेटी एते प्याज छील रहल ये और बेटा देखियो आटा सान रहल ये और आइ मम्मी रोटी बनेते हमर पप्पा हम किछो नहि करबो किया तऽ हमर या तऽ हमर मोन खराब यऽ तऽ ओहि लऽ कऽ ई सब जे यऽ काज कए रहल यऽ। ई आटा सान रहल यऽ, ई प्याज छील रहल यऽ। प्याज क्या छिलै छी सृष्टि? प्याज क्या छिलै छी? कथी बनता? मुर्गा। मुर्गा कहाँ आयल छौ जे? एलो। जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब और फेसबुक पेज पर। तऽ केहन छी अहाँ सब गोटा और की हाल यऽ अहाँ सबके? और देख सकै छियै एतऽ हमर बेटा बेटी काम कए रहल यऽ, किया तऽ हमर पैरमे बहुत दर्द भए रहल रहए, तबियत खराब रहए। तऽ हमर पतिदेव कहलक कि जे बच्चा सबके जे तोहूँ सब काम कर और हमहूँ करै छियौ, सब मिलके काम कए लै छियै आ मम्मीके काम करै लए नहि देबै। तऽ देखियौ हम काम करै छियै कि नहि। ओकरा पासपोर्ट देबै तऽ खुलि जेतै। हँ, हे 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 हे, फुटबॉल फुटबॉल छियै ई। आटा सनै बसलै। इधर इधर देखा, इधर हे, ई प्याज छिलना छै। लड़ाई करू। एतऽ हम आबि गेलहुँ रोटी बनबैके लेल, किया तऽ आटा सानिके हमर बेटा देलक रहए तऽ हम रोटी बनेलहुँ। बहुत सुन्दरसँ आटा सानले रहए। हम उम्मीद नहि कए सकै छी जे एतेक सुन्दरसँ आटा सानि सकै छै, लेकिन बहुत सुन्दरसँ आटा सानलक। तऽ रोटी बनबै लए एलहुँ, हम रोटी बनेलहुँ। बाँकी एतऽ देखियौ प्याज सब काटल रहै। प्याज सब काटिके सोचलहुँ जे आब मुर्गो बना लै छी, मुर्गाके मीट तऽ बना रहल रही। तऽ वएह सब। तऽ देखियौ हमर पतिदेव कहले रहए जे अहाँ सुतू आओर हम सब काज हम कए लेब, लेकिन देखियौ के काज कए रहल छै, हम कए रहल छी। हमर पतिदेवके अहाँके दर्शनो नहि हैत जे ओ किचन एलैए देखैयो लए जे की भेलै नहि भेलै। सिर्फ खाना खाइके लेल टाइम हेतै तऽ कहतै जे हँ खाना बनि गेल, तब खाना लगा देबै। सुनलियै? देखियौ अहूँ सबके साथ जब एहन हैत तऽ अहूँ सब कमेंट कए कऽ बता सकै छी, किया तऽ हमर सब हमर साथ तऽ एहने होइए। सब दिन कहैए हम कए लेब कए लेब। हमरा कतनो तबियत खराब रहैए फिर भी हमही करै छी सारा काम। रोटी भात बनि गेल यऽ हमर और एतऽ देखियौ चिकन बना रहल छी। तऽ मिलै छी अहाँ सबके, बनल रहू वीडियोमे। खाना बनिके भए गेल यऽ रेडी और एतऽ सबके खाना भी हम लगा चुकल छी। तऽ एतऽ देख सकै छियै सबके खाना लगा देलहुँ यऽ, जे जे खायब चिकन। तऽ हॉलमे बैस कऽ सब खा रहल यऽ। तऽ अहाँ सब कमेंट कए कऽ जरूर बतायब केहन लागल ई वीडियो और वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा प्यार देबै।